मुद्दा छल जे एग्रीकल्चर इंडस्ट्री यानी एग्रीकल्चर इंडस्ट्री के हम दूटा बात खत्म नहि केने छलहुँ हेँ। माछ के बात होइए, पान के बात होइए, मखान के बात होइ छै, एग्रीकल्चर में अबै छै। अगर कोनो फल फलहरी के बात होइ छै, एग्रीकल्चर में अबै छै। अखन कहबे केला वक्ता सब जे गहूँम के आटा सेहो कीन कऽ खाइ छियै, बाहर से अबै छै, यानी ओहो एतऽ नहि होइ छै। अगर एग्रीकल्चर के मजबूत कयल जेतै, माछ पान मखान ई तीन टा छै मिथिला के शान, तऽ ई तीन टा के मार्केटिंग कऽ कऽ दूर दूर तक दुनिया में किया नहि पहुँचायल जा रहल छै? जे पान अबै छै कलकत्ता से, माछ अबै छै आंध्रा से, तऽ कहै छै अन्हरा माछ छै, तऽ हमसब अन्हरायल किया जा रहल छी? आ कते दिन तक अन्हरायल रहब? अन्हरा माछ खा खा कऽ अन्हराइए जायत। अपना ओतऽ के माछ के व्यवस्था होइ, अपना ओतऽ के जे मलाह समाज छै ओकरा जे छै से रोजगार कटि रहल छै, आब आंध्रा के लोक के रोजगार दऽ रहल छियै मिथिला मे, कतेक दिन चलतै? एग्रीकल्चर इंडस्ट्री के बात भेल। आब चलि आउ अपना सब इंडस्ट्रियलाइजेशन पर, उद्योग पर। चीनी मिल छलै, जूट मिल छलै, सबटा समाप्त भऽ गेल। तऽ उद्योग के लगेबाक लेल एहिठाम व्यवस्था सरकार के करऽ के चाही। आ अगर सरकार नहि करै छै तऽ विकास कुपोषण रहतै। भले ही कतबो राष्ट्रवादी बनैत रहू आ विदेशवादी बनैत रहू, कोनो फर्क नहि पड़तै। एहिठाम के धिया पुता के झोरा बैग उठा कऽ ककरो जाय पड़तै हरियाणा धान काटै लए, ककरो पंजाब धान काटै लए, आ ककरो दिल्ली मे कोनो धागा काटै लए। कतेक दिन तक हमसब धाने काटैत रहबै? कतेक दिन तक जाकऽ धागा काटैत रहबै? कतेक दिन तक जाकऽ अकाउंटेंट के हिसाब किताब करैत रहबै दोसर के? हमरो हिसाब किताब दोसर करऽ आबऽ। केरला से लोक आबऽ, बंगाल से लोक आबऽ, पंजाब से लोक आइ तऽ आबि कऽ अकाउंटेंट के नौकरी करऽ, हमसब हिसाब किताब काट करै लए ओकरा रखबै। लेकिन नहि, एहिठाम के लोक के बना देल गेल छै ओहि विचारधारा मे जे तू हिसाब किताब दोसर के रखी आ ओहिमे सँ 2-4 हजार रुपया, 10 हजार रुपया दै छौ, ताहिसँ कोनो सरकारी स्कूल मे, जे स्कूल मे मास्टर नहि रहतै, जे स्कूल के बिल्डिंग नहि रहतै, आ जे स्कूल मे अखनो डिजिटल बोरा पर बैसा कऽ अंग्रेजी मीडियम सँ नवका नवका पढ़ाई पढ़ाई पढ़ायल जेतै। कोन बोरा पर? डिजिटल बोरा पर। आखिरकार ओ डिजिटल बोरा खत्म किया नहि भऽ रहल छै? हमर बाबूजी सेहो ओही बोरा पर बैसैत रहथिन, हम ओही बोरा पर बैसलियै, आ हमर बच्चो सब ओही बोरा पर बैसतै। कते दिन तक ई डिजिटल बोरा के कार्यक्रम चलतै? एहि बात के लेल सरकार लगमे नहि तऽ कोनो नियम छै, नहि तऽ कोनो योजना छै, आ नहि तऽ ओकरा लगमे कोनो कानून छै। तेसर बात पर चलि आउ, सर्विस सेक्टर। सर्विस सेक्टर के विकास भऽ सकै छै अपना ओतऽ। अपना ओतऽ अहिल्या स्थान हमसब गेल रही चुनाव के दरमियान मे, देखलियै जे एतेक व्यवस्था छै, जे एतेक पुरान जगह छै, अहिल्या के स्थान छै, जे अहिल्या मनुष्य से पाथर बनली आ रामचंद्र जी के पैर भेलनि आ मनुष्य बनि गेली, गौतम के पत्नी अहिल्या, हुनकर ओ स्थान जतऽ गेला के बाद अगर माटि उठा कऽ अगर माथा में लगा लेबै तऽ अहाँके जीवन में मोक्ष प्राप्त भेनाइ निश्चित छै। जब ओ पाथर के मोक्ष प्राप्त भऽ सकै छै तऽ मनुष्य के मोक्ष प्राप्त केना नहि भऽ सकै छै? जब पाथर, मिथिला में पाथर मोक्ष प्राप्त कऽ सकैया तऽ मनुष्य मोक्ष प्राप्त किएक नहि कऽ सकैया? सर्विस सेक्टर के डेवलप करू। चाहे कोनो धार्मिक स्थल छै, चाहे कोनो दार्शनिक स्थल छै, ओकरा सबके हमसब विकास कराबी। आ विकास करे के लेल तऽ सरकार के योजना बनाबऽ पड़तै। 70 वर्ष में योजना नहि बनेलकै। मिथिला राज्य जखन बनतै तऽ ओ योजना बनतै आओर ओकर काज हेतै। युवा वर्ग के भरमायल जा रहल छै, थोड़े के राष्ट्रवादी बनायल जा रहल छै, आ थोड़े के कोन वादी बनायल जा रहल छै पता नहि चलि रहल छै। हमसब कोनो वादी नहि, हमसब कोनो विचारधारा नहि, हमसब मिथिलावादी छी। आ मिथिला चाही, मिथिला में विकास चाही, मिथिले में रोजगार चाही। हमरा मोन हैत तऽ हम दिल्ली जायब, हमरा मोन हैत तऽ हम पंजाब जायब, हमरा मोन हैत तऽ जम्मू कश्मीर जायब। जम्मू कश्मीर में की भेलै? ओतऽ जे कोन कोन सरकार रहे, कोन कोन राज रहे, तकरा तोड़ि कऽ नवका राज बना देल गेलै। लद्दाख के नवका राज बना देल गेलै, किएक तऽ ओकर ओ सब बजैत रहलै आ अपना सब नहि बजै छियै, अपना सब व्यवस्था के डिस्टर्ब नहि करै छियै। तऽ हमसब सरकार के चेतना दऽ रहल छी। अगर केओ सरकार के आदमी सुनै छी तऽ नीक बात, नहि तऽ प्रशासन सुनै छी तऽ नीक बात। हमरा नहि तऽ किनको से डर होइया। हमरा बड करब तऽ अहाँ जेल में दऽ देब। जेल में दऽ देब तऽ दऽ दिअ, हम जेले से हल्ला करब, मिथिला राज हमर अधिकार, एकर सिवा नहि कोनो विचार। अपने भाषा, अपने धरती, मिथिले में भेटा रोजगार। जेल में दऽ देब तऽ दऽ दिअ। ओनाहियो की करब? जाकऽ धागा काटब दिल्ली में, जाकऽ पंजाब में धान काटब? हमरा अफीम खुआयल जायत, हमरा शरीर के दुरुपयोग कयल जायत, और बेशरम जकाँ हमसब कहै छियै जे हम देश बचबै छी। केओ कहै छै हम राज्य, बिहार राज्य बचबै छी, केओ कहै छै हम यूपी के बचा रहल छी। तऽ अहाँ कतेक बचाबैत रहब? सबटा देश के बचाबऽ के ठेका तऽ अपने सबके। सीए कानून लागू हेतै तऽ तकरा समर्थन में अहाँके जरूरत है, विरोध हेतै तऽ अहाँ छी, लेकिन जखन मिथिला राज्य के बात हेतै तऽ सभटा कानून अहाँके बिसरा जाइए, सभटा व्यवस्था अहाँके बिसरा जाइए। ओहि दुआरे अपन सबके अधिकारके छीन कऽ ओ अपन नेता सब, बड़का बड़का नेता सब अपन बाल बच्चाके अधिकार दऽ दै छै। ओकर बेटा पढ़ै छै पटनामे, ओकर बेटा पढ़ै छै दिल्लीमे, ओकर बेटी पढ़ै छै मद्रासमे, गरीबक बेटा पढ़ै छै चुटलैया स्कूलमे। मधुबनी के जे हॉस्पिटल अछि, अस्पताल, सदर अस्पताल, ओहिमे हम गेलहुँ एकटा एकटा पेशेंटके लऽ कऽ। हमरा कहैया कि जे एकर इलाजे नहि छै। तऽ ई बीघा के बीघा के सदर अस्पताल कथी करै लए चलबै छियै? घड़ी घंटा डोलबै लए? जेना मंदिरमे जाइ छियै आरती करै लए, तऽ हमसब 5 गोटा पाछासँ टन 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 घड़ी घंटा डोलाबै छियै। आ ओहि अस्पतालके बीघा के बीघा जमीन छै, बड़का बड़का मकान छै, किएक तऽ ओतऽ गरीबक बच्चा पढ़ि रहल छै, किएक तऽ ओतऽ गरीबक लोक पढ़ि रहल छै। आउ संघर्ष करू, आउ संघर्ष करू। अंतिम बात हम कहि रहल छी जे संघर्ष के पथ पर, विजय के रथ पर रुकब नहि, झुकब नहि, लड़ैत रहब, बढ़ैत रहब, नव मिथिला के गढ़ैत रहब, नव मिथिला के गढ़ैत रहब, नव मिथिला के गढ़ैत रहब। जय मिथिला, जय मैथिली। अध्यक्षता में हम सभी